जेकि मिथिला मैथिलीके प्रति सबके की की विचार छनि, तऽ ओहि क्रममे अहूँसँ किछु पूछऽ चाहै छी। सबसँ पहिले सर, अपन परिचय देबै। अशोक कुमार झा, रसायन शास्त्र विभाग, चन्दारी मिथिला विज्ञान महाविद्यालय। एहिमे सबसँ पहिल जे लिपिके बात अखन गंगेश जी कयला, ओकरा हमरा सबके हमेशा लिखावटमे सेहो आनऽके चाही। दूटा पहलू भेल, एकटा भेल भाषाके रूपमे साहित्यिक रूपसँ बातचीत केलहुँ से, आ एकटा भेल प्रायोगिक। किएक तऽ रसायन शास्त्रके छात्र होबाके नाते होइ छै जे प्रायोगिक केना हेतै। तऽ प्रायोगिक जे भेल, ओ भेल कि लैबमे काज। तऽ लैब की भेल एकर? तऽ लैब भेल कि समाजमे एकरा जेना पता लिखै छलियै, से सब जे छै से शुरुआत करू। किएक तऽ जे शुरू केला अजय बाबू, ओ बहुत नीक काज केला। ओ देखलियनि कि एकरा जागरूकताके लेल अहाँ सनक बच्चा सेहो अखनेसँ चिन्तित छथि, माइक लऽ कऽ घुमि रहल छी। ई सबसँ बड़का जागरूकता छै। ओकर बाद से ओकर बाद अहाँके ई चलि रहल अइ कि जे सब मैथिलीके शिक्षक जे छथि, सेहो नहि जानै छथि। लेकिन हम देखलियनि कि अजय बाबू, प्रवीण जी फेसबुकपर, प्रवीण जी सी एम साइंस कॉलेजके छथि, आओर किछु लोग जिनकर नाम हम नहि जानि रहल छी, फेसबुकपर कहलखिन कि जे जुटि जुटि कऽ मिथिलाक्षर सीखू। आओर ओहि कारणे बहुत लोग सिखला मैथिलीके। 10टा, 15टा एना एना कऽ कऽ एकटाके क्लास चलाबै छलखिन हेँ। अखन ई बीजारोपण केला हँ। खतम भऽ गेल छलैए, लेकिन ओ बीज बचल छै। तऽ बीज जखने बढ़तै तऽ वृक्षके रूप सेहो लेतै। ई प्रयास अजय बाबूके जे छनि से बहुत बड़का। आओर हमरो सबके नहि आबै छलए मिथिला लिपि, लेकिन ओहि कारणे किछु सीख लेलहुँ। आओर एकटा पेपर सेहो ई निकालला हँ एहिठाम, देखलियै ने, एहिमे एकटा पन्ना सेहो देलखिन। ई छलहुँ हम बीचमे कहऽ लेल कि भाइ, एकटा पन्ना तऽ ओ दियौ। तऽ ई भेल प्रायोगिक वर्ग, कि लेबोरेटरीमे वर्क सेहो चलत आओर इम्हरका वर्ग सेहो चलैत रहत, कि भाइ लोक सीखू, जागरूकता करू। लेकिन पहिले प्रायोगिकता रूपमे लैबमे जे काज होइ छै, ओकर चिन्ह पड़ै छै। जे काज फेसबुकके माध्यमसँ प्रवीण जी, ई सबके एहि दुआरे धन्यवाद दै छियनि कि एक तरफ बैजू बाबू सब करै छथि ई कार्यक्रम, अखन विद्या बाबू प्रिंसिपल साहब अहाँके सेहो कहला, लेकिन फेसबुक पर लेबोरेटरीके काज डिमोन्स्ट्रेटरके रूपमे जे काज ई केला अजय बाबू आओर ई, ओ सराहनीय कदम अइ आओर एहिसँ जागरूकता हेतै।